रौ एतेक राति कऽ जे छै से के पिया तू आजा पिया तू आजा पिया तू आजा पिया तू आजा किए की भेल की अहाँ किया गीत गाबै छियै गीत गाबै छी ओनाहिते एबै हम की आबि जाउ कोइ यऽ नहि ने घरमे नहि आबी आबि जाउ ओ बहिन जाय कि नहि जाय केओ छै नहि ने नहि केओ छै जाइ छियै देखै छियै यौ एते राति कहाँ एलियै ई घर से डर भर नहि भेल आँय आँय यौ कोइ देखत तऽ बान्हि कऽ पीटत तऽ कोइ नीक लागत धोबै तहन हम जाइ छी हम बुझलियै ने तहन हम जाइ छी फेर पकड़लियै किया यौ मरद आनै छी मरद छी अहाँ तहन अहाँ देखलियै कहाँ हम एक नम्बर मर्द छी हम नहि नहि मरद छी अहाँ ताहि दुआरे तऽ भागै छलियै अहाँ बाजि देलियै तेहने बात तऽ भागतहुँ नहि हम तऽ ओ मरद छियै दूटा लहसुन जे से काँचे हम चिबा जाइ छियै हम तऽ उएह बात अहाँके नीक बोललहुँ से यौ कतऽ एलियै अहाँ ये अहाँ जे छै से एखनिये गीत गाबैत रहियै पिया आ जा पिया आ जा पिया यौ आ जा ई नहि बुझल छलै अहाँ की से हमर घरवला फोन करने रहै दिल्लीसँ बुझलियै ने हम्म। हमर घरवला फोन करने रहै ने ताहि दुआरे गीत गाबै छलियै ओहिके खुशीमे तऽ गीत लोक एना गाबै छै पिया आ जा तऽ पिया आ अहाँ जा हमर पिया छियै की तऽ पिया बना लिअ ने अहाँ घरवला यऽ दिल्लीमे ने आइयो हमर घरवला दिल्लीमे छै तऽ अहाँके हम बना लेब की भए जेतै बना लिअ ने पिया यऽ हमरा से नहि होयवला यऽ पिया बना लिअ आ कहलहुँ घरमे केओ रहै नहि ने यऽ आइयो एगो हम रहै छियै हूँ। एगो हमर भैंसुर रहै छै ओहो आबिते हेतै आब से बात कते काल लागत हुनका आबैमे हँ, जे घड़ी जे पहर यौ आबैके लिए बड़ी कन उ निकललै तऽ तहन अहाँ किया गीत गाबि कऽ कहि देलियै पिया आजा पिया आजा ओ तऽ हमर दिल्लीसँ फोन करलकै तऽ ओहिके खुशनामामे गीत गाबै छलियै ने यौ तहन फेर हम हम जहन जाइत रहियै तऽ हमरा हाथ किया अहाँ पकड़ि कऽ घीच लेलियै तऽ हमरा जे छै ने सुतल अनुमानके जगा देलहुँ अहाँ बुझलियै यौ ने हमरा की पता रोड पर जाइ छै आदमी हम अपना गीत नहि गाबै हटू यौ छोड़ू छोड़ू हाथ छोड़ू हम जाइ छी हटू छोड़ू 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 यौ कतऽ जेबै यौ अहाँ खनी अहाँ कहै छियै हमर भैंसुर आबैत रहए तुरन्ते गीत गाबि कऽ हम एलहुँ अन्दर अहाँ बजेलहुँ तऽ आब हमरा जे छै से अहाँके जे भैंसुर आबैए छोड़ू छोड़ू जा दियौ जा दियौ तब नहि जा दियौ बुझलहुँ अहाँ बड़द छियै तब तहन अहाँके पते नहि हम केहन मरद छियै कहलहुँ तऽ दूटा लहसुन हम काँचे खाइ छियै नहि नहि बिल्कुल अहाँ बड़द छी तब जाउ तब तहन अहाँ देखा देब हँ यौ अलियै ने हूँ। एते कहाँ धड़फड़ाबै छियै तऽ मने ठेल दू हम राति पर बुझलियै ने चुपचाप चाय जाइ छी बनबै लए चाय पी लेब बुझलियै आ नम्बर तम्बर दए देब हम फोन कए देब बुझलियै आब ने जे छै से एनाहिए अहाँ रातिके गीत गाबबै आ हम जे आबी आ सब दिना चाय पी कऽ चलि जाय अहाँ फोने नम्बर लए लेबै तऽ नहि ने ठीक बात भेलै ओना नहि ने हेतै सब एलियै दिन तऽ किछु जे छै से काम होइके चाही ने आओर जे कोनो काम यऽ तऽ कहू हम कए कऽ अपन चलि जायब आ नम्बर तऽ हम दैए देब चलू चाइयो पियब हटो हँ चलू चाय पी अन्दर हँ ओतऽ आउ आबै छी कहू आब हे यौ अहाँके एगो बात हम कहब की कहू यौ ई जैकेट बहुत नीक छै कनि खोलियौ ने अरे जैकेट नहि छै बंडी छियै बंडी बड अरे, महग छै 3200 महग रुपया छै के छै की भए गेलै कनि खोलियौ ने एहिके खोलबै कथी लए खोलियौ, खोलबै अहाँके हम बॉडी उडी देखब से तगड़ा बॉडी हमर देखबै? हँ तगड़ा छियै कमजोर छियै से हम देखब ने अरे तऽ बॉडी के हमर की देखबै अहाँ बोलिए ने 42 इंच अखनिये हमर बॉडी फुला देब तऽ भए जाइ छै अच्छा चलियौ ने अहाँ पहिने खोलियौ ने तकर आया बाद खोलि देलहुँ लिअ ने खोले मे कते काल लगतै ठीक छै खोलू बॉडीए देखबै तऽ लिअ लो ओतऽ रखू आहा, सुनै छियै बाजू बॉडी उडी देखै छी देखियौ हे एना नहि करू ये गुदगुदी लगै छै हमरा यौ हँ। एगो बात करू ने ई कनि खोलि दियौ ने इहो खोलि देब हँ एना कए कऽ देखलियै ताहिमे नहि संतोष नहि भेल नहि खोलियौ इहो के कनि हमरा तऽ लगैए ई कोनो बात नहि ने छै ये। नहि यौ, सएह अहाँ तऽ एतेक एहन जे बॉडी देखैत देखैत पूरा कपड़ा बंडी खोला लेलहुँ, आब शर्ट खोलाबै छी। अहाँ एतेक पहिलिये छाती धक धक करऽ लगल। नहि से तऽ हम खोलि दै छी, छाती किया धक, ओनाहितो जे छै जे काज लेडीज सब कखनो ओनाहितो तऽ कपड़ा खोलैए पड़तै जहन अहाँ हमरा बजा लेलियै तऽ। हे एना नहि करू। यौ, इहो कनि खोलि कऽ देखैयौ ने यौ। इहो खोलि देब? हँ यौ। ई कथी लए खोलबै ये? इहो खोलबै तब ने हम देखबै। जो आब की देखबै, आब गंजी पर से नहि देखाइयो? नहि नहि नहि। इहो खोलि देबै? हँ इहो खोलू। अहाँ तऽ हमरा तेना कए देलै ने, पूरा देह हमर झन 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 कऽ निकालि देलहुँ। हँ निकलि गेलै। एकदम स्ट्रॉंग बॉडी छै, बुझलियै? अच्छा बॉडी आर छै यौ। भैंसुर अपन आबि गेलै, बुझलियै? हँ। अहाँ बाड़ी चलि जाउ। ए कपड़ा ले आ जाउ, कपड़ा रोड पर फेंक, कपड़ा रोड पर फेंक देब हम। जाउ जाउ जाउ। पाँच हो ओकरा भैंसुर चलि एलै, हमरा लगैए इएह बाड़ीमे नुकाए पड़त, इएह बाड़ी चलि जाइ छी। के छी यौ? की यौ छै खाजी की? आबि जाउ। हाँ? आबि जाउ। पक्का? हाँ आबि जाउ। कतऽ गेल भैंसुर के? नहि देखै छी। बाजार चलि गेल छै, बुझलियै? फेर के याद आई भट्टी पर। देखै की छी अहाँ? जैकेट लपसिन जन धरा धरा के उतारू। जैकेट? हाँ। अरे जैकेट में की राखै छै जैकेट? उतारू उतारबै। उतारू उतारू, जल्दी उतारू ने, खोलू ने जेतै तऽ जे फटाफटा खोलू ने जैकेट। पक्का? हाँ पक्का। केम्हर? खोलू, खोलि कऽ लाउ ने हाथ कहियो जल्दी। ओ बाप के बड़ घुसि धर भाई। हाँ सब ठीक खोलू, ओ शर्टो आर खोलि देबै। भाई खोजा दिए ने पहले। लो लो। एकरो खोजबै? हाँ सब ठीक खोलू। एकरो खोजाओ। सबटा खोलू, सब ठीक खोलू अहाँ, तब ने बॉडी देखो। एकरो खोजाओ। हाँ ओकरो खोलू। आब जल्दी शुरू करू, हटो। चल देखियो, ठीक छै ने बॉडी पीजन? हाँ बॉडी तऽ एकदम ठीक यऽ। फिटनेस? हाँ। आब शुरू करू अपना ने शक्ति। हाँ चलू देखियो, सब छै ने छाती? हाँ। ए, भैंसुर लियौ, हमर भैंसुर आबि गेलै। तोरी बहिन एखने नहि रहे। ए, भागू भागू, के जाउ? के मानु के आब? ओ नीचे जाउ, बाड़ी बाड़ी में चलि जाउ, बाड़ी में, बाड़ी में चलि जाउ ने। ए, बाड़ी में रह, कमहर जाबै? कपड़ा बान्ह पर एक फेंक। ओ बहिन कपड़ा गाम बान्ह पर फेकबै? हाँ बान्ह पर। भाई केम्हर फेकबै बान्ह पर ये? अरे आबि जेतै भने, जल्दी भागू भागू। तू केम्हर? तोरा भैंसुर आबि गेलै। हमरो मदद से आबै जे कोई के भैंसुर आबि गेलै। पाँचो तोर बड़ा भैंसुर चले लो रौ। ई की कए रहल छै रौ? कपड़ो राखि लेने यौ। हमरो कपड़ा लए कऽ देखो। ई ठंडी महीना में कहाँ तऽ ठोठरे के मारि देत भाई। तब हमहूँ तऽ आइ रहियै एमरे। तऽ मर तऽ भैंसुर चलि एलै। हमरो दिसन भैंसुर आइ रही। तऽ की करबी, भाग ने तोहन। चल तोहर कपड़ा, हमर कपड़ा तऽ ओतहि रहि गेल। हमरो कपड़ा ओतहि रहि गेलै। तऽ फेर कपड़ा जायब तहन ने जायब, ठंडामे केना जायब? भाग ने, कहलकै फेंक देबै रोड पर, तऽ देखिए। रोड पर फेंक देतऽ? आ नहि तऽ चुप चुप हल्ला नहि कर, भैंसुर चलि तो चुपचाप से बैठल रह कनी, भैंसुर चलि जेतै ने, सुति रहतै ने, तहन चलि जायब। सुनलियै ने, एकरा भैंसुरके हाथमे मुंगरी रहै छै। मुंगरी रहै छै ने? हँ। हँ ठीक है, चुपचाप रह, मुँह बंद कए कऽ चुपचाप बैठल रह। हे चुक्की मारी भए कऽ एना कए कऽ बैसल रह। हे, आवाज नहि दिहे, आवाज देबही तऽ सुनतो तऽ एतो मारतो। सार पी कऽ तीर रहै छै हौ। हँ तें चुपचाप। ई ई उतारू उतारू उतारू, मकैया। किया ये? अंडा अंडा मकैया उतारू। एक काम पर सेबे के लिए। नहि नहि, उतारू उतारू जल्दी, आबि जेतै। उतारिए पड़ता हाँ है। उतारू उतारू। लिया, हम एक के बेर निकालि दै छी, लिया। इहो निकालू। इहो? हाँ सबटी निकालू ने यौ, मकै छै। ई रहि दियौ, यही ठंडा लगै छै। यौ एहिमे कोनो ओहन मजा नहि एतै, इहो निकालि दियौ। इहो निकालि देबै? हाँ निकालू। लिअ। हाँ, कनि बॉडी आर देखो, जीना तीना कए कऽ नीचा ऊपर बैठ कऽ देखियौ। यौ बॉडी तऽ यऽ, लेकिन हट फट्टी देखाइए। तऽ फट्टी देखाइ छै तऽ की छै? फट्टी में लगे ताकत नहीं यऽ लेडीज ए, की देखै छियै? ए हमर भैंसुर ले ओए, केना भागबै ये? जाओ जाओ जाओ। कपड़ा दऽ दियौ बाड़ी ने। चल जाओ, बाड़ी चल जाओ, फेंक दे बोले। कान पर एखन तऽ सार पी कऽ अबै छै तऽ सुतै हन नहि एखन तक। की पता रहै छै ने, भरि राति बलर बलर करिते रहै छै। तू के मर? तू के भर? हम तऽ बैगन ओरी ओगरी जे आइ छी। वाह, ई बैगन तोरा बाड़ी थोड़े छौ। तऽ ककर बाड़ी छियै? ई तऽ हिरवा के बाड़ी छै। हिरवा के बाड़ी छियै? तब टूट के न सीधे खोल के रो। हम तऽ इहो दुआर। तू सब नहि बात बुझै छी, एकरो अपने सब वाला हाल कए कऽ मौगी भेजलकै हन। तें इहो छोड़ा के गेल खुजे ले हन ले। हमरा विचार ये की चल देखिए एक बेर। कथी यौ अने कतौ यौ? ये कोई छेबो करे स्तर लगेने छियै। हँ एतऽ। हम तऽ एते छियै, बजियौ आब अपने के। हम कहलहुँ की यौ? हाँ। जैकेट तऽ बहुत नीक लगैया, बुझलियै? जैकेट पर नहि देखाइयो आँखि। हँ, तऽ एकरा कनि खोलि दियौ ने। हैं? खोलि दियौ। खुलले तऽ छै। हँ, निकालू ने देखो। अगर निकाले पड़तै? हँ। अहाँ कहलियै खोले ने तऽ देखै छियै। हँ, तऽ खुलले छै। निकालू, निकालू जल्दी। छै। मार हैया छै। आ बकरा सब? बकरा सब बाड़ी मे छै। जल्दी पर भाग। हँ, जल्दी हे से लिअ। बहाय तऽ लगै छै तीने गो बकरा मे बढ़िया हाथ लगल हो। उ सबके चेक कर दियौ। ए बॉय, ई चलते हमरे ऊपर। अरे बॉय, जल्दी जल्दी ले आ भाग। उ सब काम में बुझे बुझे। बॉय, चल जल्दी चल। चलू। जल्दी जल्दी। चलू चलू। चलो चलो जल्दी चल। ए, देखबो नहीं करै छी तामे उ सब आबे हम तामे फिरा चलो। या तऽ बहुते। हँ, चलू चलू। से ओ केना एलै एतऽ? ओए तू केना आयल छी रे? रो हम केना एलियै? ओ कहलकै भैंसुर एलै, होइए वाला रहै। कहलकै भैंसुर एलै तऽ हम भागि गेलियै एतऽ। हमरो तऽ सएह भेल, कहै के कि भैंसुर आबि गेल। जहिना भिड़नौ देह मे तऽ तहिना कहलक भैंसुर जे हमहूँ तऽ तहिना भागि गेलियै। तोरो बेरमे भैंसुर एलै, ओकरो बेरमे भैंसुर एलै। आ तोरा बेर मे ससुर आयल रह। हमरो बेरमे भैंसुर एलै रे। वहाँ भैंसुरक चक्कर की छै? कए गो भैंसुर छै? अरे चल तऽ कनि जाके देखै छियै। चल तऽ। चल तऽ, चल तऽ देखी। रुक जो। रौ, मैं तऽ केओ नहि छै। आ कपड़ा छै न मौगी छै। हम मोबाइल रहे हमर ओहिमे। हमर ओहिमे 2000 रुपैयो रहै, मोबाइलो रहै। हमर बटुआ रहे ओहिमे, 500 रुपया रहे, आइए देने रहे काम केने हमरो रहे। रहै ओ बहुते पैसा ओहिमे। एकरो पैसा रहै, तोरो पैसा रहो, हमरो मोबाइल रहै, पैसा रहै, सब लए कऽ मौगी चलि एतै गेलै की? भागि गेलै लगैया कि। भागि गेलै। मौगी छेकरा रह। भाइ जाउ, कतऽ ताकबै हमरा सदा? आब केना आब अहिना जेबै? जायब तऽ मारबो करत अंगना मे ने। गाम पर जेबै तऽ की के जवाब देबै? कते कपड़ा सब की भेल? तऽ हम तऽ आओर मारि खायब। बाप रे बा, जुलुम भए गेलो रे, रो लुटा गेलियो रो। कतऽ ताकबै मौगी के कह? आब कतऽ देबै रुमे? अंगना हो। हम केना जेबै अंगना रो? आइ तऽ डंगा देतै। आइ तऽ बुझियौ ठंडा जे लगै छै। केना जायब, मारबो करतै। नहि करहे। आइ के बाद जे छै से एना नहि करब कोनो मौगी संगे जे छै से एहन धंधा मे नहि जायब। ना ना। नहि तऽ एनाहिए सब गोटा के सब कुछ छिना जायत। हँ। सएह। हँ, ताहि दुआरे आइ के बाद जे छै सब आदमी कान पकड़ू जे केओ एहन काम मौगी जे नहि करब। इशारा दिया कि बजबै तऽ नहि जायब, नहि तऽ एनाहिते मोबाइल छिनायत, कपड़ा छिनायत आ सब आदमी जे छै से घरोमे मारि खायब बोले। तें आइ के बाद जे छै कोइ कान छोड़ी पकड़ू। नहि। तें जे- अपन कान पकड़ि हम लेबै। पकड़े अपन अपन कान। अपन कान पकड़ही हाँ, अपने कान पकड़ने तू छियै ने। हमर कान कथी? तू हमर कान पकड़ने अपन छी। कान। तू एहर कान ई छौ कि ई हमर छै, कान हमर पकड़ला छै। हेतौ? तोहर कान एतौ छौ, एकरा ई- पकड़। ई छै। हाँ, आ हम थू फेकै छौ, चाट। हाँ। बोली तू सब चाटियो हम। तऽ तू फेक। बोलली न? फेक, तू फेक। फेकबो। हाँ, फेक। ए, तू चाट चाट तू। ना मकै छौ। मकै जाओ, यो दारू पी के आ जेतौ। चल।